मारला ओते घर बंद कऽ के फेर कथी ला? संतोष नहीं भेलो गए गए कथी ला रोड पर तू लोग सबके जनबै छै गए कुत्ता बजर खसुआ तू लगेबे तू अगर मुंह के नक्शा कनि बिगाड़ देबो जेना बिगड़ल ना और फाड़ देबो बीचे बीचे याद रखिए गए लोग सबके जनबै ला छियै जनबै ला रोड पर चले ला जनबै बाबुआ घुर के घर आइले ना त या खुर नाठी लगा लोल के दाब देबो घर ला घुर के त कोन कुत्ता बजर खसुआ मर्दवा कहीं के नहीं तन नहीं चाही तोरा सन के स्याजो त तो मर्जी है भाग बाबुआ दोचिया तोरा नीक नहीं हेतौ नीक नहीं हेतौ जे हमरा घर बंद कऽ के मारै छै तोरा नीक नहीं हेतौ घर फाड़ि के मारलक मौगी घर फाड़ि के मारलक घर बंद कऽ के ओम तरारा पुक जल्दी से भुक ओम तरारा पुक जल्दी से भुक ओम बाबा यो बाबा ए कैसा बलमानुस बाबा या बलमानुस ए ए ए बाबा छोड़ यो छोड़ छोड़ बाबा। छोड़ छोड़ ए बलमानुस देख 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 बाबा के बाबा सिर भेल है ए दादा हिलेबी तो बाबा सिर फाटि जेतै हे कर खोदा बाबा के बाबा सिर भेल है दादा जे हिला देतै बाबा सिर उखड़ि जेतै हे बता की हो तोर कष्ट तोरी बहिनी बाबा तऽ अपने दुख में है तऽ हमरा की दुख निवारत ओम तरारा पुक जल्दी से भुक बाबा बाबा की बताऊ अहाँके दुखक मारल आ घरसँ भागल ई अभागल छी हम अभागल अरे की कहू की भेलो बच्चा ततेक नहि मारि मारैया हमरा ततेक नहि मारि मारैया के मारे छौ मार मारि बाप मारे छौ कि मैं मारे छौ बाप की मारत बाप तऽ साल भर पीछिए मरि गेलै तो की मैं कहू? मारत हेतौ मैं तऽ 2 साल पहिले हमरा छोड़ि कऽ चलि गेल मट्टू आर आ बपटू आर छी तो के मारे छौ तरारा पुक जल्दी से भूक अरे के मारते अरे राति दिना मौगिया हमरा पढ़ैया है गाड़ी आ केहन धोतिया मिल गेल हमारा हा नारी आ कुछ बोला छी तऽ मारैया लाते लात ए हो गरा खोधा बाबा बस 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 बच्चा गैर खोदा के इले भभूति तोरा माथा पर दऽ देबो ठीक हो जेबे आ धोतिया खाइला दैया हमारा बसिया भात ओ धोतिया खाइला दैया हमारा बसिया भात आ किछो बोलै छी तऽ मारैया लाते लात ओ तोहर कनिया तोरा परेशान करे छौ बच्चा हाँ, हमरा तऽ जखन तखन मारैत रहैया भोर उठैया तब हमरा बपटूरा कहि दैया बोंगक पोता कहि दैया साँझ उठैया तखन हमरा गारि दऽ दैया चारि गो अब अहें कहियो ओनामे हम जीबै कोना आँय बच्चा देख तोरी के ई समस्या तऽ हमरो छल मारत मारत बहु हमरा बाबा सिर निकालि देलक ताहि दुआरे हम बाबा बनि गेली बहुके छोड़िके आ एकरा उएह हाल छै हाँ बच्चा तोरा फूक जल्दी से भूख हाँ किधर गेला किधर गेला आइ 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 ओ इधर छ हाँ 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 तऽ मौगिया तोरा बड्ड मारि मारै छौ हाँ हाँ बाबा ओ खाना पीना नहि दै छौ समय पर समय पर नहि नहि दैया ये तो बहुत बड़ा समस्या हो this is not very bad तुम कितना बड़ा उल्लू का फाटा है हाँ you are donkey you are बंदर बाबा you are cheater अहाँ इंग्लिशो बाजि लै छियै I am Baba L L B गैर खुदा के गैर खुदा के यस बुझियौ बाबा पहुंचल है हमरा हिंदी में और जानता है सबका लकीर हमरा हिंदी में समझा दिया ना की सब बाजलहुँ देख बच्चा हम तोरा एगो तीन सूत्र बताबै छियौ उ तीन सूत्र के तू पालन करिहा गैर खोदा के गैर खोदा के नहीं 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 हमर नाम छै बच्चा गैर खोदा के गैर खोदा के हाँ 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 देख बच्चा तीन सूत्र के मालूम तीन सूत्र हम बताबै छियौ पहला सूत्र हो जे तोरा कनिया कुछ भी कहो कितना प्यार पड़ो एकदम मुंह बंद कऽ के आँख खोल के कान खोल के सुनत रहिया, जवाब नहीं दिया। है तऽ उ हमरा गारि देतै आ हम छोड़ि देबै? आय। आ देख, दूसरा सूत्र, दूसरा सूत्र, अगर मौगिया तोरा मारो, तो एकदम डटल रही है, हिली है नहीं। अरे भाई, मारत मारत तऽ गारि फाड़ि दैया मौगी, आ हम हिलबै केना नहि? आय। आ देख, तीसरा सूत्र हो, घर से बाहर नहीं जाइए, एकदम मेनी टाइम घर वाले लग डटल रही है, ओकरा नजर के सामने में। डटल रहबै तऽ आब आओर हमरा चारि चोरी के मारि मारत बाबा। देख बच्चा, ई तीन सूत्र के तू पालन कर लेबही तो बाबा लिख के दै छौ, ई पहुँचल फकीर छौ, जाने सौ सबके लकीर, लिख के दै छौ, तोरा कनिया कहियो ने कुछ कहतो, तोरा कनिया खूब मान दो, देखी हे। सही बात है बाबा। हाँ, इले भभूति, इले हम जरा राख के भभूति दै छियौ, सुबह सुबह गैर खोदा के तू खा लिया एक गिलास पानी में। अल्लाह ला, जय हो गैर खोदा बाबा, जय हो। ठीक भऽ ओम जेतै ना? तरारा पुक जल्दी से हुक, तरारा पुक जल्दी से उठ, तरारा पुक जल्दी से उठ। हाँ, उठि गेलहुँ। हाँ, जो आ दाया बाया कतौ नहीं देखिया, आँख बंद करके सीधा घर पे जाके कन्या के सामने में आँख खोलिए, कन्या खोनाटी लऽ के खड़ा रहतो, जा। हम सब जाने छियो। तोरी बहिनी, खोरनाठी लऽ के जब खड़ाए रहते तब हमरा जाके कोन फायदा? फेर तऽ ओ खोरनाठी हमरे कऽ देत। आँय। आहा, बाबा के तीन सूत्र के पालन बच्चा याद रखिए, कियाकि तीन सूत्र के पालन जे जे केलकै हन ओ घर वाले लग सुख रहलै हन, नहीं तऽ घर वाले मारत मारत हमरे जैसा बाबा सिर निकाल देलकै हन। अच्छा ठीक है बाबा, हम चलै छी। हाँ हाँ, जो चलै जो छी। जो आ, जो जे बच्चा जे कहलियै कल्याण सबटा हम हो, करबै। तोरा कल्याण करतो। करबै सबटा। ओम तरारा पुक। सरबा, ई तऽ सेम समस्या तऽ हमरे जैसा है कन। की कहै छी, भने हम बाबाजी बनि गेली, नहि तऽ कनिया मारत मारत हमरा कबर के अंदर दऽ देत। अब उ खाली कुत्ता बंगो पोता, तब ओकरा एही खोरनाठी लऽ कऽ नहि दागली तऽ फेर कथी लए आबै लए छी? देखै छी कना कऽ घुरि कऽ अबै। अगर घुरि कऽ हमरा अंगना मे एलै तऽ मारि खोरनाठी टांग के तोड़ि कऽ देबै। एहन ओहन मौगी छै, एहन ओहन। खाली आबऽ तऽ, आबऽ तऽ खाली, तब देखी हम की करै छियै। देखै छ, पानिओ पड़ऽ लगै, देखै छ। आब तऽ लगै नहि एतै, नहि एतै मर्दबा। जाके सुतऽ दे, सुतऽ दे। रे पकड़ पता रे कर फुटा, आबि गेलै मुठा का, आबि गेलै रे बदर खसुआ, आबि गेलै। कला रे, निकल घर से बाहर, निकल घर से बाहर। देखै छै खोरनाठी, मार खोरनाठी से। नहि की भेलो? हमरा साफ सुनल का, साफ सुनल। नहीं बजाय हो, नहीं बजाय हो, लड्डू हो मुंह में। हां, बेकार हन भगला, नहीं बजाय हो क्या? बड़ फनफनाइ छलै ग, बड़ कूदै छलै, एक टांग पर कूदै छलै, कबड्डी खेलै छलै। बाज नखन आबै बाजल। साफ सुनि लेलका गिरता गिरता ओते गारि पढ़लिए, ओते ठुनकलिए, ई मर्दवा कुछो बजे किया नहीं? लोग जेना साफ सुनि गेलै। मुँह में बकार नहीं है, नहीं है बकार। आय, ई हम की देखलिए? जे मर्दवा बात बात पर हमरा लाठी उठबै छलै मारेला, से चुपचाप घरमे घुसि गेलै। आब नहि बजलै तऽ कथी? एक लाठी देबै कि अपने बजतै? यो यार, बिखिर बिखिर के गारि पड़बै कि अपने लड़तै? सुना रे, हा कोही फुट गेल रे बंगा पोता, तोरा दादा के सर पर झड़ा फिर देबो, तोरा बाप के सर पर झड़ा फिर देबो। पूरा खानदान के सारा पर झड़ा फिर देंगे तो ओकरा कोनो फर्क नहीं पड़े है। आखिर बात की है, की बात है? हाँ, हट। अब देखै छी केना नहि बसतै, केना नहि बसतै। हे हटू, जाउ, उठू, सुतो, बाहर जा, बाहर जाओ। ई हमर चौकी पर हम सुतै छी। बाहर निकल, निकल बाहर। ठीक छै, तऽ अहाँ सुतू अपन। निकल बाहर, जा। नीचे हम अपन सुतल छी। गिमाय गिमाय, कते उछनर दै छै मर्दबा के, कुछो बजबे नहि करे है। जब कुछो बजे नहि तऽ लड़ाइयो करे में मन नहि लगे है। की हम करियै? आँय, अकेले कते बक बक करियै? ठुनका देलियै, मारि देलियै, चौकी पर से गिरा देलियै, तैयो ने कुछो भऽ जाइए। हैं गदिया गदैया, ई की भऽ रहल छै? हैं, आब देखै छियै ई हमरा से लड़ाइ केना नहि करतै। आब तऽ अपने में लड़ाइ करतै। ए उठो, हमरा लग एक पानि लऽ के आउ, जाउ। ठीक छै, नीक छै। पानि लऽ के आउ। आनै छी, कथी लए ओते जोर से नहि आनै छी। गे माय के माय, ई हम की देख रहल छियै? पानि लबै लए कहलियै, चुपचाप निकलि गेलै पानि लबै लए। आखिर ई भऽ की रहल छै? मर्दबा कुछ बोलै किया नहि? हमरा मारै किया नहि? बड़ तुम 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 करै छलै हर एक बात पर, चुपचाप चलि गेलै पानि लबै लए। कहलहुँ लोटा नहि मिलल, आलू गिलासेमे लऽ लेब। हँ हँ हँ, ठीक छै, ठीक छै, ठीक छै। हम घरेमे छी। कहलियै। हँ, की कहै छी? एगो बात पूछू? हँ, कहू ने। अहाँके एते हम गारि पढ़ली, एते हम घरसँ भगबै छी, एते हम ठुनकबै छी, तैयो हमरा जरा अहाँ झगड़ा किया नहि करै छी? बुझा, अपनो आदमी से लोक झगड़ा करे है? आँय? अपन? अरे, हम अपन घर छोड़ के आब कतऽ जेबै? आब तऽ जिंदगी भरि इएह घरमे रहैके। झगड़ा हो चाहे गरियाओ अहाँ आ हम अहाँके गरियाबे, आँय, आब तऽ अहाँके हम हाथ थामि लेलहुँ तऽ जिंदगी भरि तऽ अहाँके राखब। गे माय, गे माय। जिंदगी भरि तऽ अहाँके साथ रहब, तऽ कथी लए एहिमे झगड़ा झाँटी करियै? बात तऽ सही कहलकै। ई बात तऽ हम कहियो सोचबे नहि केलियै कि जिंदगी भर हमरा एकरे साथे रह के, इएह घर में रह के है। कहलियै, हमरा से गलती भऽ गेल, हमरा माफ कऽ दिअ। हम ई बात सोचने तऽ नहि छलियै है। हम अहाँके पैर पकड़ै छी, झूठो के हम झगड़ा कऽ लेली है। किस किस में अगर कुछो बाजि देने छी ताहिके लागि माफ करब। की कहै छै, झगड़ा झगड़ा बैसतो नीक नहि लगै जब नहि लड़ै छी अहाँ तऽ। ई तऽ गैर खोदा बाबा के मंत्र हमरा काम आबि गेल, काम आबि गेल बुझा तऽ। पैर पकड़ै छी, जे गलती सलती भेलै से माफ करू, ओना तऽ एहिमे गलती सलती के की बात छै? अरे, इंसाने से गलती होइ है ना, कोनो जानवर से थोड़े गलती होइ है। बात तऽ सही कहै छियै। अरे, की भऽ गेलै? गलतिए भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? अहाँ हमर कनिया छी, हम अहाँके घर घरवला छी। गे माय, गे माय, ओते जे हम सोचतियै तऽ ओते अपन के मुँह में धसका धसका के मारबे नहि करती। कोई बात नहि, गरम पानि से अहाँ सेक देबै। बाप रे बाप। मुँहमे लगा देबै, ठीक भऽ जेतै। बसू ना हमर बे। अच्छा, कहले ई किया सब प्यार भेलै, प्यार। बाप गे, कहले किया बहुत दिन से अपना सबके लड़ाइए झगड़ा होइ है के, तऽ जाउ ने दोकान, पापड़ तापड़ तिलौरी सब लेने आउ ने। दालि भात तरुआ तरै छै, पापड़ सब छानबै, नीकसँ दुनू प्राणी प्यार से खाय बैठ कऽ। किया? ठीके बात बा। तऽ यहाँ जाउ। गलती सलती माफ करब किया? अरे, हम की गलती सलती माफ करब? अहाँ माफ करब हमरा। हमरा जाउ, अहाँ खाना बनाउ। अच्छा, ठीक छै, हमरा जे खाना हम चढ़बै। जाइ छी तेल लाए। अच्छा, ठीक जा। छै, खाना चढ़बै छी किया? हँ, जाउ। अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? आँय, की टुकुर टुकुर ताकै छी यौ? अरे, अहूँ सब जाउ आब। अरे, ओनाहिते श्याम में झगड़ा झाँटी होइत रहै कन। आँय, ओहि लए लोक घर छोड़ि देतै, बहुके त्यागि देतै? नहि, बहुके नहि त्यागब, नहि घर छोड़ब, नहि तऽ ओनामे घर टूटि जेत, बिखरि जेत यौ। केतनो झगड़ा झाँटी हैत तऽ इएह घरमे रहै पड़त। ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन गलती हम करै लए जाइ छलहुँ। अहूँ जाके इएह मन्त्रके प्रयोग करब। झगड़ा झाँटी हैत तऽ 3 गो मन्त्र बिसरब नहि अहाँ सब।